कोना गेलियै जाउ ने देखियौ ने बड़ी की खुशी भेल? वाला बात छै यहाँ जे कहलियै ये भरिसक जतरा नीक रे भए गेलै काम भए गेलै राखि लेलकै काम पर के राखि लेलक काम पर वएह रामचंद्र काका नहि छै कते पैसा कहलक दे पैसा कहलकै बेसिए देबो राम खेला पैसा में कमी नहि कहलकै बेसिए मतलब से नहि ने छै 25,000 50,000 जे लेबही जखनिए तखनिए देबो लेकिन काम तोरा एक महीना देखबो तकर बाद मन एक एकदम महीना काम करै ला छोड़ फ्री में कथी कामो लोग कोनो सीखै ला जाइ छै से कहू तऽ से नहि कोन ढंग से करबी ओकरा कोनो नौकर चाकर के कमी छै ककर मतलब की नौकर चाकर कमी नहि छै तऽ अहाँ फ्रीए में काम करबै फ्री में नहि कहलकै कहलकै एक महीना कर ने तू ओहि बात के विचार करबै तू केहन काम करबी ताहि हिसाब से तलब देबो हम कहलियै ले गो ठीके छै हैया तऽ अहाँ मूर्ख छियै या एक महीना ओकरा लए अहाँ फ्री काम करबै तब एक महीना घरमे की खेबै ये तऽ आब खाय पियै लए देतै ने कुछो कुछो ओहिना से लाबै भरि दिना काम करबै साँझ के आबऽ लगबै पोटी लए लेबै हम चलि जेबै कहबै कनिए चाउर दए दिअ मलकानि के कहबै कनिए तरकारी फरकारी कुछो कुछो हेतै लए लेबै हम ए चलि जेबै। मांगे वाला सिस्टम रखबै कमेबै एक महीना काम करबै तऽ अहाँ मांगि मांगि आनबै जहाँ एक महीना भए जेतै तऽ महीना जहाँ आबऽ लगतै तब तऽ मांगे से मतलबे ने रहतै एक महीना के राशने पानी कीन कऽ मजा कनियो जे पढ़ि लेने रहतियै तऽ अहाँके ई दिन देखऽ पड़तू अखनी एना मूर्ख जकाँ करतै केना एक महीना काम कर देबै अहाँ ओकरा फ्रीमे ले तऽ छोड़ि दियौ तऽ हम नहि करै लए जेबै भेलै ने नहि करै तऽ लए यहाँ जेबै। हमरा देखे देखा दिअ गाम समाज में के राखे वाला जाओ चलि जाओ ओतऽ दिल्ली पंजाब नहि जाइ छै लोक कमबै लए चलि जाओ ने दिल्लियो लोक सब। पंजाब के लेल फेर पैसा चाही ने भाड़ा तऽ लए लिअ ने अहाँके ओ मालिक नहि देत 500 टका भाड़ा ब्याज पर जाउ ने तऽ देबे ने करत आ ओ भाड़ा पर कहै छै खेती पर आ ब्याज हे ई जाउ ने लगा दे अभी बलिया ओहि से नहि हेतै ओ कथी छै देखै ने चानी के पानि चढ़ेना छै छटके दुआरे उजरा वाला तऽ की हेतै सोनार के सोनार के कप चानिये छियै दए दऽ लए ले ओ नहि बुझै छै कोनो से ठीके छै हम जाइ छियै ओकरा लए आइसँ काम करै लए बुझलियै आइसँ काम करल ताम करल नहि जाउ पैसा लए लेब ककरो से ब्याज पर 500 टका चलि जायब दिल्ली पंजाब छोड़ू ने घरके घरे रहबै 10 टका कम बेसी अहाँ तऽ कोढ़िया नम्बर छियै 10 टका कमे कोढ़िया नहि बेसी छियै करैत रहै एक बेर हमरा छियै काम पकड़ दियै ने ओकरा लग जे काम सेटिंग एक बेर कए लै छै ने ओकर जीवने कटि जाइ छै ओकरा काम भेटै छै ओकर बेटाके काम भेटै छै ओकर पोताके काम भेटै छै ओ सबके दै छै हँ तऽ अहाँ तऽ उएह करबै लोकके नौकरी कर कर सब दिना खेबै बुझलियै ने जल जेबै एक बेर पंजाब दिल्ली से कमा के एबै 2-4 महीना रहि कऽ तऽ ओतऽ से एगो पासपोर्ट तासपोर्ट बनेबै विदेश चल जेबै से हेबे ने करैए अहाँके केना के यहाँके हम समझायब यहाँ तऽ बाते नहि बुझै छियै कोनो अहाँके हम कुछो नहि कहब बुझि गेलियै हम तऽ कहै छी कि जाउ ओतऽ काम करै लए घर से मतलब एतऽ से की करबै दिल्ली पंजाब में बैठले लोग के भेटै छै खाय लए से बात कहू तऽ बैठले टका दै छै ओतऽ खटऽ बेसी पड़ै पैसा देत ने यौ एतऽ कथी एक महीना फ्री मे अहाँ काम करबै फ्री में नहि करबै कहलकै एक महीना कर देखबो राम खेलन तू कोन काम केहन करै छी बढ़िया से करबी तऽ 25-50 हजार कहिए 50,000 टका महीना दए देलकै तऽ सब दिना नींद बियाह एना सुनू ने बियाह करै लए थोड़ी जाइ छै जाइ छै देखबै लए जेबै आ देखै लए ओ करत देखत अहाँके तब अहाँके काम पर राखत ई कोन यहाँ अथी कुछो नहि छियै? बुझै छियै बुझलियै हँ, सब चीज हमरा अहाँ बड़ी बुझै भाग से छियै। काम भेट गेलै ओहिठिना हमरा करऽ दिअ एक महीना देख लिअ तकर बाद सोचल जेतै अच्छा खाय लए भेल कुछो हँ भेल छै चलू खेलियै हँ हम खा लेलहुँ अहाँ लए कनि राखि देने छलहुँ भात तऽ छोड़ि दियौ अहाँ खेलै जाइ छी ओहिठिना हम खा लेबै आब अखनी बनै छै कहलहुँ जलखै कहलकै भए गेल छै 8 बजे हम खा कऽ चलि जेबै तऽ खेलियै अहाँ जलखै ओतऽ जल नहि ताब खतम भए गेलै लाइन टूटि गेल रहै कहलकै आब कलो बनतै तब बियाह देखलियै नहि खाय पियै के ठेकान नहि किछु ताहि दुआरे कहै छी दिल्ली पंजाब टाइम गेल तऽ की टेबुल से करै होइ छै छियै धनिक अंगनामे टाइम टेबुल से होइ छै 8 बजेमे नाश्ता होइ छै 12 बजेमे भात होइ छै आ 1 बजे फेर साँझमे होइ छै हमरा यहाँके नहि ने छै जखनिए मन भेलै तखनिए जा खा जे लिअ। मन हैत से करब हम अहाँके कुछो नहि कहब आब यहाँ अपना अहाँके नीक काम बात कहै मात्रे छी तऽ करू अथी लगैया अहाँके साँझमे हम चलि जेबै ने घरके घरे रहबै भरि दिना काम करबै साँझके यहाँ लए रहबै ने जाउ जे मन हैत से करब 10 टका कमो बेसी देलकै लग के काम छियै लव धब यहाँ छै यहाँ के छोड़ि कऽ हम कतऽ जाउ ने पैसा लए लेब हमरा लए स्वेटर लेने एब अपनो लए जैकेट कीन लेब से कहबै हम प्यार पकड़ि कऽ दाढ़ी पकड़ि कऽ हँ गो मालिक एना एना बात छै हमर कनिया लव धब छै जाड़ा महीना छियै जाड़ होइ छै एकटा स्वेटर कीन देतियै गो अपनो एकटा फुल नहि पैंट, घर में टांग ओढ़े मे वाला चप्पल किछो या नहि नहि छै। किछो एहन जाड़ में बैठल रहतै लोग से हम जाइ छियै कहबै ओकरा खूब बढ़िआँ से कहबै लिअ जाउ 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 जाओ जाओ जल्दी जाओ जल्दी आब लेकिन